अपने बच्चा सब छलखिन? हँ। क्या क्या गोट क्या गोटाके एहिमे अथी भेल? 6 गोरा है, 2 गो नाति, एगो नातिन आ एगो बेटी, 4 गो भेल। आ एगो हमर पुतोहु आ एगो बेटा, बड़का बेटा जे मरि गेल तकर बचिया है, देखियौ 1.25 सालके। आब एकरा देखियौ हम बनिहारी करबै केकरा पालबै? माय बाप दुनू? माय बाप दुनू मरि गेलै, आब के रखतै एकरा? हमसब एखन दरभंगा जिलाके अलीनगरके अंटौर गाँवमे छी आओर काल्हिखनी एहिठाम एकटा एतेक विभत्स घटना भेलै जे घटनाके परिकल्पना कल्पना केनाइ मोनमे अपना आपके जे छै से एकटा डर पैदा करै छै। काल्हिखनी एहिठाम बगलमे एकटा विवाह छलै आओर जखन बरियाती अबैत छै तऽ ओहि कालमे फटक्का छोड़ल जाइत छै आओर पता नहि आब ओहि फटक्कासँ केना की होइत छै। आसपासमे जे ई घर सब छै एहिठाम आगि लगैत छै आ ताहिके बाद एहि घरके जे सिलेण्डर रहै छै, गैस सिलेण्डर, ओ ब्लास्ट होइत छै आओर ओ एतेक खतरनाक ब्लास्ट छै जे पूरा घर जे छै से पूरा नीचाँ खसि पड़ैत छै आओर एहिमे 6 गोटाके जे छै से दर्दनाक निधन भऽ जाइत छनि, मौत भऽ जाइत छनि। पीड़ित परिजन हमरा सङ्गे छथि, हिनकासँ जानबाक कोशिश करैत छी। जखन घटना भेलै तखन अपने रहियै आसपासमे? हम नहि रहियै सर, हम अहाँके हमर बाधमे घर छै, हमर भैयारी सब रहै। भैयारी जे रहै देखलकै अहाँके, ओहो ओहो जे देखलकै तऽ अहाँके ओ की करतै, तते लापस मारलकै जे ककरो साहसे नहि होइ छै मारे ओतऽ लापस। के जैतै अहाँके बचबै लए? तकर बाद जाकऽ अहाँके कोइ नहि गेलै ओहिमे, जरिके मरि गेलै। अपने बच्चा सब छलखिन? हँ। क्या क्या गोट क्या गोटाके एहिमे अथी भेल? 6 गोरा है, 2 गो नाति, एगो नातिन आ एगो बेटी, 4 गो भेल। आ एगो हमर पुतोहु आ एगो बेटा बड़का, 6 एके परिवार। मतलब बरियाती एलै ताहिके बाद फटक्का तटक्का फुटलै तऽ या अहाँ छलियै एहिठाम जखन ई घटना भेल रहै तखन? ओ घटना भेलै तखन हम सुतल छलियै, जखन ताव लगल लगभग 11 बजै छलै। हँ, तहन जाकऽ हम सुति रहलियै, थाकल मारल रहलहुँ। के आब कतऽ बुलै हइ, रोडे हइ, ई हम नहि देखलियै जे के फटक्का फोड़लकै आ के आगि लगेलकै। आगि जहन एम्हरसँ जोर भेलै तऽ हम बान्हक कातमे ओतऽ छलियै सुतल कि देखै छी एकदम लापस घरमे मारलकै। जाले हे ओहि गायके घर दने ओम्हर एलियै, तालेमे देखै छियै कि सौँसे धऽ लेलकै कि एहि घरमे धेने, ई घरमे फटक्का मारलकै, देवालमे दै छै देवाल चढ़। तहन जाके आब की करबै? आब ओ आर जे घेरेलै एकेटा लापस मारलकै घरके तऽ निकलतै तऽ निकलतै। मतलब बचबैके कोशिश नहि केलियै? बचबैके कोशिश तऽ केलियै, ओहि दने एलियै, ई नहि लापस मरलकै, निकलैवला गौरे नहि रहलै। आधा घंटा लेटो एलै के ई जहन जरि गेलै हन तब तहन हम गारियो देलियै जे कथी लए आब जा गेलै, हमर जहन जरिए गेल सम्पति आ बाल बच्चा। तहन आधा घंटा बाद ओ छोटकी नहि होइए मैजिक जकाँ, ताहिसँ पानि लौलकै तऽ ओहिसँ नहि भेलै। तहन जाकऽ फोन केलकै, तहन ई एलै, तहन एकरे पीठपर एलै, तहन बुतेलकै। अहाँ रहियै जे जखन ई घटना भेल छलै? सर, ई जखनी घटना भेलै तखनी जे छै जे ओहि रोडसँ एहि पार हिम्मत नहि भेलै, हिम्मत नहि करै छलै अबैके। तब जे छै जे हमर पूरा ग्रामीण जे छै जे ओहि लापसमे एलै, अयलाके बाद जे छै ग्रामीणोके नहि साहस होइ ओहिमे ढुकैके, आगिमे ढुकैके। तकर बाद जे छै जे गाड़ी सबके फोन तोन करै जे यहाँ आबि रहे हैं, ये आ रहे हैं, फोन काटि दे। पूरा जे छै लापसमे धऽ लेलकै, जरि गेलै, तब गाड़ी सब एलै। कोनो प्रशासनिक मदद या फेर कोनो एखन तक? कोइ मदद नहि ओहि घड़ीमे, कोनो मदद नहि ओहि घड़ीमे। ई हमर पोती बेटा जे मरि गेल तकर बचिया है, देखियौ 1.25 सालके। आब एकरा देखियौ हम बनिहारी करबै केकरा पालबै? अपने बच्चा सब छलखिन? हँ। क्या क्या गोट क्या गोटाके एहिमे अथी भेल? 6 गोरा है, 2 गो नाति, एगो नातिन आ एगो बेटी, 4 गो भेल। आ एगो हमर पुतोहु आ एगो बेटा, बड़का बेटा जे मरि गेल तकर बचिया है, देखियौ 1.25 सालके। आब एकरा देखियौ हम बनिहारी करबै केकरा पालबै? माय बाप दुनू? माय बाप दुनू मरि गेलै, आब के रखतै एकरा? हमसब एखन दरभंगा जिलाके अलीनगरके अंटौर गाँवमे छी आओर काल्हिखनी एहिठाम एकटा एतेक विभत्स घटना भेलै जे घटनाके परिकल्पना कल्पना केनाइ मोनमे अपना आपके जे छै से एकटा डर पैदा करै छै। काल्हिखनी एहिठाम बगलमे एकटा विवाह छलै आओर जखन बरियाती अबैत छै तऽ ओहि कालमे फटक्का छोड़ल जाइत छै आओर पता नहि आब ओहि फटक्कासँ केना की होइत छै। आसपासमे जे ई घर सब छै एहिठाम आगि लगैत छै आ ताहिके बाद एहि घरके जे सिलेण्डर रहै छै, गैस सिलेण्डर, ओ ब्लास्ट होइत छै आओर ओ एतेक खतरनाक ब्लास्ट छै जे पूरा घर जे छै से पूरा नीचाँ खसि पड़ैत छै आओर एहिमे 6 गोटाके जे छै से दर्दनाक निधन भऽ जाइत छनि, मौत भऽ जाइत छनि। पीड़ित परिजन हमरा सङ्गे छथि, हिनकासँ जानबाक कोशिश करैत छी। जखन घटना भेलै तखन अपने रहियै आसपासमे? हम नहि रहियै सर, हम अहाँके हमर बाधमे घर छै, हमर भैयारी सब रहै। भैयारी जे रहै देखलकै अहाँके, ओहो ओहो जे देखलकै तऽ अहाँके ओ की करतै, तते लापस मारलकै जे ककरो साहसे नहि होइ छै मारे ओतऽ लापस, के जैतै अहाँके बचबै लए। तकर बाद जाकऽ अहाँके कोइ नहि गेलै, ओहिमे जरिके मरि गेलै। अपने बच्चा सब छलखिन? हँ। क्या क्या गोट क्या गोटाके एहिमे अथी भेल? 6 गोरा है, 2 गो नाति, एगो नातिन आ एगो बेटी, 4 गो भेल, आ एगो हमर पुतोहु आ एगो बेटा बड़का, 6 एके परिवार। मतलब बरियाती एलै ताहिके बाद फटाका तटाका फुटलै तऽ या अहाँ छलियै एहिठाम जखन ई घटना भेल रहै तखन? ओ घटना भेलै तखन हम सुतल छलियै, जखन ताव लगल लगभग 11 बजै छलै। हँ, तहन जाकऽ हम सुति रहलियै, थाकल मारल रहलहुँ, के आब कतऽ बुलै हइ रोडे हइ, ई हम नहि देखलियै जे के फटक्का फोड़लकै आ के आगि लगेलकै। आगि जहन एम्हरसँ जोर भेलै तऽ हम बान्हक कातमे ओतऽ छलियै सुतल कि देखै छी एकदम लापस घरमे मारलकै। जाले हे ओहि गायके घर दने ओम्हर एलियै, तालेमे देखै छियै कि सौँसे धऽ लेलकै कि एहि घरमे धेने, ई घरमे फटक्का मारलकै देवालमे, देखै छियै देवाल छै। तहन जाके आब की करबै, आब ओ आर जे घेरेलै एकेटा लापस मारलकै घरके तऽ निकलतै तऽ निकलतै। मतलब बचबैके कोशिश नहि केलियै? बचबैके कोशिश तऽ केलियै, ओहि दिन एलियै ई नहि लापस मरलकै, निकलैवला गरे नहि रहलै। आधा घंटा लेटो एलै के ई जहन जरि गेलै हन तब तहन हम गारियो देलियै जे कथी लए आबि जा गेलै, हमर जहन जरिए गेल सम्पति आ बाल बच्चा। तहन आधा घंटा बाद ओ छोटकी नहि होइए मैजिक जकाँ ताहिसँ पानि लौलकै तऽ ओहिसँ नहि भेलै, तहन जाकऽ फोन केलकै, तहन ई एलै, तहन एकरे पीठपर एलै, तहन बुतेलकै। अहाँ रहियै जे जखन ई घटना भेल छलै? सर, ई जखनी घटना भेलै तखनी जे छै जे ओहि रोडसँ एहि पार हिम्मत नहि भेलै, हिम्मत नहि करै छलै अबैके। तब जे छै जे हमर पूरा ग्रामीण जे छै जे ओहि लापसमे एलै, अयलाके बाद जे छै ग्रामीणोके नहि साहस होइ ओहिमे ढुकैके, आगिमे ढुकैके। तकर बाद जे छै जे गाड़ी सबके फोन तोन करै जे यहाँ आबि रहे हैं, ये आ रहे हैं, फोन काटि दे। पूरा जे छै लापसमे धऽ लेलकै, जरि गेलै, तब गाड़ी सब एलै। कोनो प्रशासनिक मदद या फेर कोनो एखन तक कोइ मदद नहि ओहि घड़ीमे, कोनो मदद नहि ओहि घड़ीमे। ई हमर पोती बेटा जे मरि गेल तकर बचिया है, देखियौ 1.25 सालके। आब एकरा देखियौ हम बनिहारी करबै कि एकरा पालबै? माय बाप दुनू, माय बाप दुनू मरि गेलै, आब के रखतै एकरा? हम देखियौ बच्चाके देखियौ के रखतै? आब हम बोनि नहि करबै तऽ खेतै के? एखन देखियौ एते जे दाना पानी हमर बुड़ि गेलै तऽ फेर कमेबै तहन ने। कोनो कोनो मदद कतहुसँ किछु मदद नहि? किछु नहि। एगो पन्नी हेबा दऽ 5 मीटर कि 10 मीटर दऽ गेलखिन, ओहिना पन्नी, हम पन्नी पर सुतबै, टङ्गबै हम कथी पर सर? सब आबै छै खाली कैमरा लऽ लऽ एना एना फोटो बनेलक, हैया करेंगे हैया करेंगे। गरीब लोक आब खून भइए तऽ गेल छी तऽ आब की कहब। देखियौ ई बच्चा खाय बगैर एखन कहि रहल छै, दूध बगैर कहि रहल छै, देखियौ। लाश सबके पोस्टमार्टम भऽ गेलै से सब भऽ गेलै? पोस्टमार्टम भऽ गेलै, सब चीज भऽ गेलै ओतऽ पोस्टमार्टम केलखिन। हँ, दाह संस्कार आर सब भऽ गेलै। आब एहि बच्चाके लिए सोचियौ जे केना कऽ हम पालबै। सब तऽ आबै छै तऽ कहै छथिन इएह कऽ देब वएह कऽ देब। रुपैआ अहाँके बुड़ि गेलै, किछु रुपैओ लेबै, 2 लाख 1.5 लाख रुपैआ रहै, ओहो अहाँके जरि गेलै। आब की की लऽ कऽ हम करबै? देखै छियै गहूँमे मसुरिए सब चीज क्षतिए भऽ गेलै तऽ खेबै की, रहबै की? हँ, तऽ आब जे करथिन सरकार, की करै छथिन सरकारे ने, की किछु करथिन। अहाँ रहियै घटना कालमे? हम घटना कालमे इंजन स्टार्ट कऽ के चलि गेलियै रही टोलपर। ओकर बाद एलियै, 2 मिनटके बाद एलियै ताबे टेंट हाउस सब, सब ई घर तर सब बच्चा आर सब जरि गेलै, गोदानो जरि गेलै। कथी कथीके गोदाम छलै? टेंट हाउसके, रुसियम टेंट हाउस। ओकर बाद जे छै भयङ्कर क्षति छै आओर सबसँ पैघ जे क्षति छै ओ जानके क्षति छै। कहबे केलथि हँ जे एकटा पूरा परिवार नष्ट भऽ गेलै, जाहिमे बेटा, पुतोहु, पोता, पोती, नतनी, बेटी। कतेक विभत्स ई घटना रहल हेतै। आओर धन्यवाद दियै एहि इंसान सबके जे एतेक पैघ हादसाके बाद जे छै से अपना आपके धैर्य बना कऽ जे छै से ई सब रखने छथि। आओर गाय गाय गाइयो दूगो लदबदायल मरि गेलै। हँ, गाइयो हमरे लदबदायल, 3 गो के बगल वाला के 2 गो के।